पागल भऽ गेलौ ना, बुड़बक छी। सही में तू पागल भ गेले। कहे ने इंसान बूढ़ भ जाए तो ओकर दिमाग सठिया जाए, से तोर दिमाग सठिया गेलो हन। एकर लीला सजन में भर गा के दे। तऽ भेज दै छै हमरा माय के खेने ना टाइम छलियै आ भेज देलियै तऽ। भौजी, भौजी छियै घरमे गै? हेलो मम्मी पापा से टका हमर माय भेज देले, तोरा पैसा मांगल छलियै, कहलियै जाके भौजी के दे के आ। आ कहलियै टाइम पे पैसा भेज दिया, नहीं तो फिर हमरा मम्मी मम्मी पूरा हल्ला कर देतो गाँव में। सुनू ने बौआ। हाँ। कहली कि जे केकरो लग नहीं बाजबे, ठीक ना? हमरा हाँ। सास आर के नहीं कहबे, केकरो नहीं कहबे। नहीं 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 कहबो, मजाल छै आज तक हम केकरो बात केकरो खाना फूसी नहीं करल छी, तऽ तोर बात केना कहि देब? आ 4-5 दिन में हम लौटा देम पैसा। हाँ, 4-5 दिन में नहीं लौटा देब तऽ फिर हमर माय आके तांडव कर देतो, तऽ कहि देलियो हम। अच्छा कोई बात नहीं, कोई बात नहीं, ठीक छै, लौटा जाइ देम। छियौ। केकरो नहीं कहबे। अच्छा। कोई बात नहीं, पैसा तब हाथ आबि गेलै। केकरो देखै छियै धिया पुताके कोई मिलतै ने तऽ भेज दै छियै दोकान से राशन पानी मंगा कऽ। घरवला हमर बाहर भीतर से आयल, 3 दिन के गाड़ी के झमार, भूखल प्यासल केना रहत? आइ भरि तऽ कहुना कऽ काम चला लै छियै, तकर बाद बादमे जे होइ के हेतै। नहि तऽ कहै छै पाइ लै छै तऽ। की भेल? यौ की हेतै, ई जोखना बुढ़वा नहि छै, हाँ। ओकरो पैसा की कहै छै लेने छियै, बुझलियै? तऽ घरमे काम छै, नहि देलियै हन। ओ बुढ़वा तऽ लड़ला से लड़बे केलक। एकर बाद ई ललिया जे यऽ, ओकरा कहलियै हन कि मंगला के माय। मंगला के माय जे 5000 रुपैआ दो, तऽ मोने कहलक पहिले जे ई नहि देत। आँय, जे 5000 रुपैआ छनि तऽ दौथ आ दऽ दै छियनि लऽ कऽ। एना ई बुढ़वाके लऽ कऽ दऽ दै छियै। ई तऽ ई जे लड़ल है, एकरा घरक बात छलै तऽ अपना घरमे फरिएतै कि हमरा से फरिएतै आबि कऽ? आँय, ओ तऽ खत्म है, सबसे लड़ ले है, झगड़ो कऽ ले है। एक दिन तऽ हमरा तते गारि देलक कि मत पूछू। ओकरा एहन के किया टोकली? तऽ एहन से भेंटे नहि भेलै हन, भेंट हेतै तऽ दिमाग ठंडा भऽ जेतै, बुझलियै बौआ? ओकरा ओहने करही पड़तै। तऽ सुनू ने, अहूँके हैत तऽ 2000 रुपैआ चला दिअ ने। अहाँ तऽ तखने टोकले तऽ हम बुझै छलियै हमरो से कोनो कामे हैत। दूर तऽ काम से नहि टोकै छी तऽ एना कऽ कहाँ पैसा एखन है? अभी देखै छियै कामो काज नहि कऽ रहल छियै। तऽ कामो काज नहि करै छियै। माओ के हेतै तऽ कनि माओ से लऽ कऽ दिअ ने, हम से दऽ देबै लऽ कऽ। मम्मी से बुढ़बा बेचती पुछबै। बेचती कऽ ओकर 2000 रुपैआ लऽ कऽ हम दऽ देबै लऽ कऽ, बुझलियै? से ताहि मम्मी के दुआरे मांगै। कहै छियै, अगर होतै तऽ ठीक है, आबि कऽ घरे दऽ जायब, आ नहि होतै तऽ बुझियौ नहियो होतै। ठीक छै? हँ तऽ हँ कि नहि तऽ से कहू ने, कहै छियै नहि, हेतै, आब नहि पूछे हेतै। पड़तै ने। चाची गोर लागै छै छू के। ए खुश रह, खुश रह। की हाल खबर बुढ़वा? आ गेल छलै तोर घरे। हाँ, आ ओ तो भौजी के 500 रुपया दे देलियो, 5 दिन के टाइम छौ, अगर 5 दिन में 500 रुपया नहीं लौटा देले तो हमर मम्मी आके तांडव कर देतो घर में, हम कह देलियो। 500 रुपया? हाँ। ककरा देलियै? भौजी के देलियो। हमर मम्मी से आन के 500 टका मांगे ला गेल छलो, कहले जे 500 टका हमर मम्मी कहले मतलब जे हमर पुतोह तोरा तोरा माय से मांगे गेल छलो? हाँ, 500 टका तो हम देके लियो अखनी घरे। आ 5 दिन के टाइम देलो, 5 दिन में नहीं देतो तो आगे झगड़ा मारपीट फंसा देबो हम आगे, कह देलियो। आ ठीक छौ, जो। ठीक छै, टाइम में पैसा घुमा दियो, हम कह देलियो। जो ना, तोरो कह जो ना। देलियो, हाँ ठीक छै। ई बहक पता तऽ एना पाइ दिया हमरा धमकबै छै जेना हमे पाइ मंगने होइए। ई भैबा कटनी के जन्म तोरा तऽ हम समझै छलियै कि कच्चा खेल, तू तऽ पक्का खेलाड़ी निकलले गे। आब तू चुंगला चुंगली करैत करैत आब जे दोसर से ऐंचा पैंचा लिअ लगले 500 रुपैआ। यही पर जाइ छियै नीक जकाँ ससार। गाड़ी वाला रास्ते में उतारि देलक कते दूर। या या गाली भाका बेटी धचिया जन्मल, बाहर निकल। दादी से जे पाई लेलियै 500 रुपैआ, अकरे कहै छी घर पर खर ना कान पर मोटका बीड़ी। आ गे पाइ लेलियनि केकरा से हम? कमा कमा के हमर बेटा सधतै ने, हम ने सधायब। तोरा तऽ एहिके तकलीफ नहि ने होतौ? पैसा लेलियै ने 500 रुपैआ तो? केना पता छै? गे बुढ़बा खा के मतारी से 500 रुपैआ लेलियै ने तो? आँ, हमरा नहि कहि सकैत छलै तो? हम आनके नहि देतियौ तोरा कतौ से? आँ, हिनकरा कहलियनि राशन आनि देला, नहि आनि देलखिन तऽ हम सोचलियै 3 दिन के झमारल गाड़ी में से अयथिन तऽ किछु रहतै। ओ आ हमर बेटा अतै तऽ एते फदका कथबै कि मैं राशन नहीं आनि देलक तऽ हम फल्ला काकी से लेली पाइ 500 रुपैआ, तहन पापड़ छनलियै, दालि भात कैलियै, तरुआ तरलियै। हमर बेटा बमकतै, हमरा मारतै पीटतै, दशा करतै, जेना तू हमरा लग ढिट्ठे खड़ा रहै छै चौकस भेल, जेना हमर साउस तू छै, हम तोर पुतोह छियौ, तेना हमर बेटा हमरा लग करतै। यहाँ ने चाहै छै तो के 500 रुपैआ ला ला जल्दी। खर्चा भऽ गेलै, सामान सब मंगा ले। कथी मंगेलियै? चावल, आटा आर सब्जी आर ओ मंगा लेलियै। 500 रुपैआ ला के आती तो गिर हम कहलियै तो हमर साउस छै आ हम तोर पुतोह, तखन के साउस पुतोह में केना होइ छै जनै छै? तऽ तू हमर साउसे बहु कहबो ने, हम तोरा ससुर बहु। आँय? चाहै छै तोरा आँख तोड़ देबै। दे तो। आब तू पैसा उधार लिए लगले हमरा से बिना पूछले, हमरा से बिना पूछले गे। तोरा तो नीक जकाँ हड्डी गोटी छिटका देबै तू। तो की बुझै छै आगे गे? 500 रुपैआ जे तू मंगलही ओकरा से, इएह हाथ से ना बुझले? घेर धर, घेर धरबै हम मोड़ल, बुझले? हम भेलियो पुतोह, तू भेले साउस, कियाकि सबके दाई बनल छै ने, तऽ पुतोह के सबके दाई जे बनल छै। 500 रुपया के कहको मांगला तोरा? के कहको मांगला? घेटे मुँह मोड़ दै छी, घेटे मुँह मोड़ दै छी। मर जेबही, बेटा के पता नहीं चलते, बेटा के दोसर बियाह, बुझले? बुझले? एहन एहन लात मारै छियै, एहन एहन मारै छियै, तैयो नहि मरैया। एते बुद्धि नहि छौ कि मर धर जैते, कतौ चलि जैते तो आ एते दशा के तैयो बैसल रहै छै घरमे के। आ दिमाग लगबै छै ओकरा से 500, ओकरा से 1000, आ ओकरा से 5 किलो चाउर राखै छी जे खुर्चा नून। हम कहियो लेली ककरो से? हम कहियो लेली ककरो से गे? तू लै छ पैसा उधार, मुख्तारी बनबे तो हाँ? एकरा एना नहि करे, नहि रहतै नहि किछो, नहि रहबे नहि किछो। तुम बे, ई तो की करै छी ये? करो नहि आबै छलियै। अहाँ ठीक छी? मैं तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छलो, तू एते चंडाली होबी, तोरा से हमरा ई उम्मीद नहीं छलो। हैं? तोरा में हम कथी कमी केलियो? सब दिन रुपया तोरा भेजे में करियो, महीना महीना जब जब कहै छली तब तो ई कमी है, ऊ कमी है, रुपया भेजबै छली, आ तैयो तू हमरा बीबी के साथ एते अत्याचार कर रहल छी। मैं पागल भऽ गेलहुँ ना, बुड़बक छी। सही में तू पागल भऽ गेलै। कहै ने इंसान बूढ़ भऽ जाए तो ओकर दिमाग सठिया जाए, से तोर दिमाग सठिया गेलौ हन। एकर लीला सजन में भर गाँव के दादी बनल छै। ऐसा ही समय पर नहीं एतियै तऽ तू तऽ एकर जान ललकी की की भऽ बिगाड़लकै? कई साल मरती है, बरखी कऽ दितियै, तकर बाद दोसर बियाह कऽ दितियै। अच्छा, तू तऽ ककरो बेटी छी? तोरो जे सास तोरा कान दाबि के मारि देने रहतै तऽ तू अभी हाँ, खा हम रहली? दाई नहीं बनल रही, गिरथाई नहीं बनल रही, सास के अछैत में अंगने अंगने हम जाई ढकना लेके पैसा उधार लाबे। एते जब घटना होइ छै तऽ हमरा अहाँ किया नहि कहली? एको बेर तऽ फोन कऽ के हमरा कहि कि एना एना करे है। गाछ छोड़ा के बजा लेल कौआ तऽ बड़ नीक कल कौआ। हमरा कहले कबे कि आबि रहल छी हम आगे। बजेलो ना कहियो तऽ बोला हमरा टीचर के मार हमरा लगे जे तू हमरा बेटा के बजा रहल छी काम ई छोड़ा। कला हमरा बजेतै? कंपनी में छुट्टी भऽ गेलै 10 दिन के लिए, तें दुआरे हम चलि एलियै घर के लिए, जाइ छियै अपन भेंट मुलाकात कऽ लेब सब घरमे परिवार से। दालि चाउर नहि छलै, राशन पानी सधल छलै, हम कहलियै आनि दियौ ने, देखै छी से आबै छै तऽ आब तू नहि जानबे। हम सोचलियै अहाँ 3 दिन के जे हमारा लाबै छी, बुढ़बा हमे से 500 रुपया मंगा के हम राशन पानी लेलियै, ओहि लए हमरा एते मार मारलकै। हद केला तू, हद कऽ देले। सुन ना, आब हम घर में एक पल भी नहीं रह। चलो, हम जता रहै छी तते पर कंपनी में हम काम करब, अहाँ ओते रहू, चलो। राजो, लेकिन पोता पोती जे होतौ हमर, ओकरा पठा दी है एतऽ, धोछिया के जन्म के लेके ओतै रही। कहियो नहि एबो। बुझलै? मरियो जेबही तऽ आगि देला हम नहि एबो। ए, आग दियला मर जबो तऽ आग दियला की कजी जमीन जाथा के लोबे तऽ दौड़ल एबे तू, रिक्शा धैने एबे आ ट्रेन धैने। हमरा नहीं झकै, हम मतारी नहीं छी। ई बाल बच्चा चलि गेल तऽ टिपना पर के लोर चुआ, बाप रे, बेटा हमर चलि गेलै। जो कतौ जेबै छिछिया के।